जल्दी बौआ। हां हां चल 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 जल्दी। केकरा दे बेगर भात मिलली खस्सी के आ ना कनी खा पी लेतै। कोन हमरा बापक खेत जकर खेतै तकर। ए सा ऊ करल त बड़े खबू। आ बेसी ओकरा अथी नै करी, छोड़ दही जेना चढ़तै तेना। आ बैसै छी तामे। आइ भर सुन, स्कूल से की की पढ़ के एलहु से कह। स्कूल से की पढ़बै, जे पढ़बै उहे ना पढ़बै। नो देखै नै छियौ तोरा नीक से, तोहर टीचर मास्टरनिया जे सुन सुन मास्टरनिया जे छौ से हरदम कहैत रहै छौ जे अहाँके बेटा पढ़ल लिखै नै यऽ। आ बैठ आराम से बैठे ना। हां त बैस बैस। हां बैस, मार बाबा मार बैस। की पढ़ के एलहु? एप्पल का स्पेलिंग कर। A double P L E apple. बस हां त कहै छली खेत देखबै त कोन खेत से अपन यात्रा पहिले चलियौ ना खेत देखबै चाहियो। देखियो ई है हमरा बाबू रे ना मर गेलै ना। हां तो ओइसे पहिले हमरा देखा देलकै, कहलकै सजमनि गाछ है, देखियो सजमनि गाछ है ना। हां ई सजमनि का गाछ के कहलकै रोज पानी देले। ओइ दिना जहां रोपे आयल छली यहां सजमनि। हां यह सजमनि आ रही है। आ क्या ई 22 कट्ठा का आ सब हमरे नाम पे देने है का है एक ही। आ ककरो एमे ठपे देबे कोनो भाई के। आ सुनू ने एतऽ त अपना सब राज करबे की। ए बैठल खेबे त सातै ने त या चलू ना ओने समय देखै छियै। हां आ बकरी तकरी वाली के देखबे कि चरा तो बकरी वाली एते ना देख लेबे ना हमरा मरल का बाप के जमीन में रहे और आ त हमहु काट देबे ओनाहिते खेते में। ये देखियौ ने ये झिगुनी के घिउरा के फूल कते सुंदर छै। हां फूल ने तोरी आम फरे है। एहि में फरे छै? आम फरे तब ना खबही पेट में। बाप रे। हां एक बात कहू? बोलू ना। आ यहाँ लौका बेच के लेबे त कथि कहै छै एकरा लौका कहै छै कदुआ कथि? सजमनि कहै छै, कदुओ कहै छै, सजमनिओ कहै छै। ई बेच के त बहुते पैसा होइत होती ना। ए एगो बेचबी ने हेते गो। हां त 30-40 रुपया आबे है। आ एगो गाछ में 40 गो होइ छै। आ ये ई नि देखियौ ने ये बकरी वाली सब ये बकरी ना त चरबै ये हदगी मौगी के लाज नै छै हो बा। आ ये पूरा जनेर खिया देलकै हो। हां की आ यहाँ के तन को लाज बिचारे देख त पूरा पेड़ के छूट क देलकै यहाँ के बकरी। अरे मौगिया गे हां ई पेड़ के पूरा काट देलकै, पूरा खा गेलियै। अहाँ के बकरी पास हमरे लागी पोसै छियै। ज्यादा सनसनाउ नै, सनसनाउ न कथि ज्यादा सनसनाउ किछ खेलक खाइला खाइले। आज के हमर जनेर हब्बा हमर जन ई के कर जनेर खेलक हमर बकरी तोहर बकरी खेला। हां हमर बकरी देखियो आड़ पर अछि। उ आड़ पर उ तेरा आड़ पर हमरे आड़ पर की तोरा बाप के आड़ पर? सबटा तोरा दादा के आड़। हां त नै हमरा दादा के नै कह दै छी सनसनाउ नै ज्यादा सनसना त कथि सनसनाउ। रे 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 साता हमर बेटा के नै किछ करू से कहि देलौ हां। उनटल उनटल खिएबो कर उनटल सीना जोड़ी कथि चोरी खेलौ हां? क्या खेली हम? जनेर क्या खेली हमर? कत खेलियै से देखो कत खेत एनिया बतबै छी ने। हां देखो त ई देखो त छूट क देलक, देखो त खा गेल। आज के आज के बकरी के लाज होइ छै। बकरी पकड़ आ बकरी पकड़ बाबा छोड़े के नहीं ई मौगी ऊपर से खेबो गलक ऊपर सीना जोड़ी आए बकरी छोड़े के नहीं का आरू का आरू हो छोड़ देना हो हो छोड़ देना हो अब हो छोड़ देना। ए सा हमर चश्मा किधर गेलो रे? ए सा चश्मा दे मने करबाओ। ए गे मौगी गे जल्दी आ जल्दी आ आ रहल छी आ रहल छी आ छोड़बै नहीं बकरी के। ए धरा गेलो धरा गेलो बकरी पकड़े लगे मौगी गे गे छो आ एकरा छोड़बो ने। हां रुक रुक अरे हमर चश्मा किधर गेलो गे? रे देख हैया गे धरे लोगे धरे लो हे ले देख चश्मा देखी आ बकरी देखी कर फुटा ओन्ने छै। ए अरे चल इधर चल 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 आय छोड़े के नहीं पकड़ के धकिया गए आय छोड़बो ए था रे रुक रे ए अरे ऊपर देखिया यो देली ऊपर से हमरा दबेबे आ ऊपर अरे मगे हमरा पकड़ ले चल ले नहीं बकरी वाली भाग जाते। अरे पकड़े लो बकरी वाली बा भाग गेले बकरी वाली। की कहियो गए बाप रे बाप जेहन बकरी वाली रहो जेहन ओकर बकरियो रहो गे मैं अरे उठा के मार बोले छै ये एते जोर उठा के मारलको बाजार लको कि हमर ढोरिये में भूर भए गेलो। देखी ढोरी में कते गहरा भए गेलो गे। हैया सुनु कथि कहै छी ऐ बकरी वाली रे आका जनेरी में नुकाल काल कोनो मौगी के देखबै ओकरा पकड़ के हम बांध देबै आ मचन्ना गाड़ि देबो आइ छोड़बो। और पूरा जनेरो खिया देलको आ ढोरी ढीला कर देलको ओइमे। चल चल।